और भगवान की कथा की प्राप्ति होती है। वशिष्ठ जी परात्पर परम ब्रह्म परमात्मा नारायण के नामाकरण करि लेला। जो आनंद सिंधु सुख राशि सी करते त्रिलोक सुपासी, सो सुख धाम राम असनामा अखिल लोक दायक विश्रामा। हे माँ कौशल्या, अपने के गोदी में जे बालक छै इनका संसार में के नहीं जानै छै, जे आनंद के सिंधु सुख के राशि छै, इनकर आनंद की सिंधु के एक बूंद से पूरा विश्व के प्रपंच पालित आराम विराम विश्राम अनुभव करैया, जे योगी के हृदय में रमन करैया, हिनकर नाम हम राम रखै छी। चंद्रमा के वचन देने रहथिन तै लेल हुनकर नाम रामचंद्र पड़लनि। बोले रामचंद्र भगवान को की जय। विश्व भरण पोषण कर जोई, ताकर नाम भरत अस होई। भरत के मतलब जे भर दिया, जे जीवन में हर चीज भर दिया, जिनकर द्वारा भरण पोषण हुआ हुनकर नाम भरत लाल जी। जाके सुमरन तेरे पुनासा, नाम शत्रुधन वेद प्रकाशा। जिनकर सुमरन से शत्रु के नाश वेद के प्रकाश हुआ, उनका नाम शत्रुधन लाल। लक्षण नाम सुराम प्रिया सकल जगत आधार, गुरु वशिष्ठ तिहरा की है लक्ष्मण नाम उदार। जे लक्षण के धाम राम के प्रिय छै हुनकर नाम लक्ष्मण छियनि। देखियो लक्ष्मण के अर्थ होइ छै जकर जीवन में राम के चरण के लक्ष्य हुआ, जिनका भगवान के चरण प्राप्ति करे के लक्ष्य हुआ, हुनकर नाम छी लक्ष्मण। जिनकर लक्ष्य ऊंचा हुआ, धर्म से जुड़ल लक्ष्य हुआ, लक्ष्य बड़ा हुआ, हुनकर नाम लक्ष्मण छियै। चारू भैयन के नाम भेलनि। जखन जखन भगवान बाल रूप में एलखिन हँ, बाना रूप में ठीक महादेव जरूर देखे लए अबै छथिन। बाना रूप में हो सबसे कागब सुंडी जी एलाह देखे लेल। विश्वामित्र धरणैन मारीचाद्या निशाचरा पश्यतो लक्ष्मणस्यैव अता निरित पुंगवा। कुछ नहीं हुआ, आप लोग बैठे हैं। अहाँ सब गोटे बैठ जाओ अपना अपना जगह पर, सब आदमी बैठ जाओ। हल्ला शांत कर बोलिए बाके बिहारी लाल की। अहाँ सब गोटे अपना अपना जगह पर बैठ जाओ। सबके अपना अपना जगह पर बैठ जाओ शांति बनाकर। और सुंदर सन झांकी के दर्शन करी। बोलिए बाके बिहारी लाल की। हल्ला बिल्कुल नहीं करे के छै। कतऽ यौ? पहिले पकड़ो घर में।